सब गोटे के हमरा तऽ बुझि पड़तै जखने कहै छै तोहरो भरोसे बरहम बाबा दीदी बनली हो बरहम बाबा जी जखने ही अबैया ककरो देह स्थिर नहि रहैया ओ चुकली जाइया आ जते श्रोता छी सब गोटे के बारम्बार हृदय से प्रभु से कामना आ सब गोटे के चंदन वंदन अभिनंदन करी। अहाँ सबक नाव पर भैर मन ईश्वर के ध्यान में रख कर तब शुभकामना देलहुँ। एकर मन में हमर भाव की है? भाव है कि हमर मिथिला सँ कतेक लोग एहि राजधानी में रहि रहल छी आ अमित जी के ऋषि जी के मन में ई भाव किए है कि हम एहिठाम किछु करी। हमरा दरवाजा पर फूल नीक लागैए तऽ बेटी के विवाह केलहुँ तऽ एहिठाम से कल हमहूँ अपना ओतऽ हम पुष्प लगायब, जब नीक बुझाइ देलक तहन ने। तऽ आइ अमित जी सोचलखिन कि अहूठाम हमरा एक परंपरा के कनेक हमरा और ज्यादा निखारऽ के, ताहि लेल हिनका धन्यवाद देलहुँ आ अहाँ सबके विशेष रूप से एहि लेल कि इनका सहयोग में अहाँ सब एलियै, अहाँ बेगरता समझलियै एहि बातक। कोनो बात में हम कतेक ध्यान दै छी, कतेक खर्च करै छी, तऽ जतेक ओकरा से हमरा रिश्ता प्रगाढ़ बुझि पड़ैए ततेक ओहिमे हम समय खर्च करै छी, दान समय हम अधिक खर्च करै छी। अहाँ बेगरता समझलियै एलियै, तकर लेल अहाँ सबके बारम्बार हृदयसँ ओ एहि लेल महसूस होइए। अपन शब्द, अपन शब्द कते महत्वपूर्ण छै। हमर माय, हमर पिताजी, हमर भाय, हमर बहिन, हमर गांव, हमर प्रांत, हमर देश, हमर संस्कृति, आइ सब प्रेम तऽ सबटा के हमर जखने लागि गेल कनेक अपने की बढ़ि जाइए की सएह ने होइ छै। तऽ जिनका जिनका बुझाइ दैए कि हमर मिथिला के जे जे संस्कृति है आ तकरा हम कोना जीवंत राखी, आ ओ ओहिठाम से अहाँ एहिठाम तक लेलहुँ तऽ धन्यवाद के पात्र छी। कनेक सहयोग चाहे जेहन सहयोग अहाँ जे सहयोग तन से मन से धन से विचार से जे जेहन अहाँ सहयोग कऽ सकै छी ओहन सहयोग विचार से भी अहाँ जो इनका सहयोग करबै तऽ अखन देख लियौ। अखन हमरा अमित भाई साहब जी आयल छथिन, सब गोटे के एहिठाम पता है। ओहिठाम से सीधे एलहुँ हँ, अटल पथ पर रही तऽ फोन केलखिन। हम कहलियै हम तखन आबिए रहल छी आ हमरा बैसार अइ हमरा कार्यालयमे, आ ओहि कार्यालयमे बैसार केलाके बाद फेर बैसार अइ दोसर ठाम। सब गोटे अध्यक्ष जी सब सब हमर नेता सब चलि गेलखिन हँ आ हम कनेक मतलब घुसैक के एम्हर चलि एलियै कि नहि कनेक एम्हर से भए कऽ जायब। एकर कारण छी की छै तऽ हमर अपन संस्कृति सही लेल ने हम एहिठाम से हम जे चलि एलियै आब ओहिठाम हमर बारेमे निंदा अरे हरे ये से आया ई बात हेतै ना। ओ सुनऽ के लेल तैयार छी लेकिन अपन कार्यक्रम में हम भाग लेबऽ के लेल सेहो हम प्राथमिकता देलहुँ। तेनाही कहै छी कि सब गोटे से आग्रह निवेदन कि अपन शब्द एहिमे लगा दियौ खाली कि हम मानब। आ झिझिया जतऽ चलै छै ककर मन नहि हरकित होइ छै कि एहिमे कोनो अथी छै। ओना कोनो गीत देखियौ हमरा बुझि पड़ैत रहैए कि हम बाजैत रहै छी मन सब यदि गीत संगीत न होता तो इस सृष्टि का आनंद अधूरा होता। हमरा जे बुझि पड़ैत रहै ओहिमे तऽ झिझियो अबैए, अबै छै ने। आ झिझिया जतऽ जतऽ होइ छै तऽ आर गीत चलैए तखन, आ जखन झिझिया होइ छै तखन अहाँ ओनाही सबके चेहरा पर जे छै गुलाब गुलाब छै तऽ गुलाब जखन कली रहै छै तखन आ पूर्ण परिस्फुटित भऽ जाइए तखन दुनू में अंतर छै ने। तऽ झिझिया जखन चलैया तऽ बुझ जे एकदम पूर्ण परिस्फुटित ई गुलाब है तेहन नहि। आइ हमरा बुझ पड़े भऽ सके ई बात सब गोटे के, हमरा तऽ बुझ पड़े जखने कहै छै तोहरो भरोसे बरहम बाबा दीदी बनली हो, बरहम बाबा जी जखने ई अबैया ककरो देह स्थिर नहि रहैया, ओ चुकली जाइया। तऽ जा हमरा बुझ पड़ैया कि हमर भाषा मैथिली हमरा आनंद के मतलब शिखर पर हम रहै छी। ई बिहार के कोनो ठाम के हमर नेता हमरा से भेंट होइत रहै कि हरे जी नीके छियै ना, मतलब वो कोनो भाषा बजै छथिन, लेकिन जब हमरा से बात करै छथिन तऽ उनका बुझ पड़ै छै जे हम मैथिली में बात करने करी, चाहे वो मंगल पांडे हुए या अश्विनी चौबे जी हुए या कोई बात। तऽ हमरा नीक लागैत रहैया तखन कि हमर भाषा अत्यंत मिठास। देखियौ जहिया पहिली बेर हमरा जब 15 में टिकट भेटल रही तऽ दिल्ली में रही आ भैगनी के ओहिठाम एकटा अथिए ओहिठाम रही, तऽ हम घूमऽ के लेल नीचा आयल रही तऽ 5-7 गोटे के देखली मैथिली बाजत, तऽ हम सड़क के कने उम्हरे चलि गेली आ ओहिठाम हमरा पता चलल, भगनी फोन केलक कि पापा जी टीवी पर दे रहा है आपका नाम, तऽ मैथिली बाजत देखली तऽ ओहिठाम सड़क के चलि गेल। तऽ ई अपने चीज छै ने, ताहि लेल सब गोटे से विनम्र आग्रह कि कने जे अमित जी के कने कने सराहऽ के छै, प्रमोट करऽ के छै, कने उठबऽ के छै, तऽ ऐसे आ एक बेर सब गोटे जोरदार ढंग से अमित जी के पूरा आरएसी जी के पूरा टोली के लिए जोरदार घनघोर घनघोर थापी। आ दोसर बेर अहाँ सबसे कहब कि सब गोटे घन ई फूही पड़ै छै से नहि, आंधी के साथ जे घनघोर बारिश होइ छै तेहन घनघोर ताली पिटबै जे बोले एलखिन हँ तिनका। अहाँ सब नहि चलू, बहुत बहुत शुभकामना, सब गोटे एहिमे भाग लैत रहू। तेसर बेर छै आ हमसब कहियो आबी तऽ हम कहियै कि जब 13वां बार है। तऽ एनाही अहाँ आयोजन के बढ़बैत रहू। जतेक मधुर जतेक प्रिय है ई केवल हमरा अहाँके प्रिय छै से नहि छै, हम जखन परोसब तऽ दोसरोके नीक लागतै। आ प्रोफेसर साहेब कहत रहथिन, हम तऽ तखन एकदम आनन्दमे विभोर रही कि समय पर अहाँ मोबाइल से एकरा जे छै से प्रमोट करियौ। हम जब अपन दोस्तके भेजबै जखन एकटा गीतके तऽ ओ सुनत आ हँसत आ हँसि कऽ जे छै नीक जरूर ओकरा लागतै। तऽ हम अपन विषयके, हम अपन भाषाके, हम अपन संस्कृतिके जे गोरेके अपन जकरा अपन संस्कृति अपन देश अपन धरोहर के संजोगक के ओकरा में भाव नहीं छै, ओ बुझि जइयौ कि हमरा शब्द नहीं बाजि सकै छी, लेकिन ई नीक बात नहीं छै जे अपन धरोहर के जे संजोगक के नहीं जानै छै। ताहि लेल सब गोटे से निवेदन कि एहि धरोहर के हम सब तरहत्ती पर नहीं माथ पर राखी ताकि एकरा नीक जकाँ हम उजागर कर सकी। सब गोटे के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद। भारत माता की, वंदे।